प्रणाम करै छी सब गोटे के मीनू मैगजीन में स्वागत अइ। आइ हम अहाँ सबके मधुश्रावणी पंचमी पूजा के तीसम दिन के कथा सुनाबऽ जा रहल छी। आइ तीसम दिन के कथा लऽ कऽ हाजिर छी। आइ जे कथा कहब हम से गौरी जे डाइन बनथिन से कथा कहब। आब गौरी के डाइन बनऽ के सेहो शौख भेलनि। ओ आइ आइ के कथा में डाइन बनथिन। जे सब कथा सुनि रहल छी, कथा सुनलाके बाद अहाँ सबके जँ कथा नीक लागत तऽ अहाँ सब चैनलके सब्सक्राइब कऽ लेब आओर वीडियोके लाइक कऽ देबै आओर शेयर सेहो कऽ देबै। पबनैतिन सब कथा सुनऽसँ पहिले अहाँ सब बीन या दोहा जरूर सुनि लेब। बीन या दोहा अहाँ सबके हमर दोसर वीडियोमे भेट जायत। आब बेसी समय नहि लैत चलू कथा शुरू कऽ रहल छी। कथा सुनल जाउ। एक दिन फेर गौरी कहलखिन महादेवके से महादेव लोक डाइन केना बनै छै? तऽ फेर महादेव कहलखिन से अहाँके फेर आब डाइनोके सेहन्ता भऽ गेल। तऽ कहलखिन हँ, कलयुगमे सब रङ्गके लोक रहतै तहन ने ई कलयुग चलतै। से कलयुगमे चोरनी छिनारि डाइन सधुआइन सब रङ्गके लोक रहतै तहन ने सब ई कलयुग चलतै आ सबके गुजर हेतै। सब नीके लोक रहतै तऽ कलयुग केना चलतै? से डाइनो रहतै तहन तऽ कलयुग चलतै। फेर महादेव कहलखिन से जाउ अहाँ खाना बनाउ, अहाँके सब चीजके अहिना शौख होइए, हम नहा कऽ अबै छी, अहाँ खाना बना कऽ राखू आ छिप्पी सराइ माजि कऽ राखू आ ओतऽ हम नहा कऽ अबै छी तऽ पूजा करब, पूजापर बैसब। महादेव गेलथि नहाय, नहाय जाय लगलखिन तऽ ओ अपन साबर मन्त्रके पोथी उठा कऽ अपन धऽ देलखिन आ ओ चलि गेलखिन नहाय। गौरी भानस तानस कऽ कऽ गेलखिन जखन छिपी सराइ माजऽ तऽ ओ देखलखिन महादेवके जे पोथी रहनि साबर मन्त्रके ओ पोथी देखलखिन। गौरी छिप्पी सराइ की मजती, ओ अपन पोथी खोलि कऽ अपन पढ़ऽ बैस गेली। ओ जे पोथी पढ़ऽ लगलखिन, साबर मन्त्र पढ़ऽ लगलखिन, हुनका सिंह भऽ गेल। सिंह होबऽ लागल, सिंह बढ़ऽ लागल। ओ साड़ी माथपर साड़ीके ऊपरसँ सिंह फाड़ि कऽ निकलि गेल आ जँ जँ ओ पढ़ने जाथिन तँ तँ हुनका सिंह बड़का होइन जानि। बड़का होइत जानि। तहन फेर एहिना किछु काल बाद हुनका पढ़ैत पढ़ैत जखन ओ आधा पढ़ि लेलखिन तहन हुनका कार्तिक आ गणेशके कोढ़ि करेज दिखाए लागल। हुनका अपने बेटाके कोढ़ि करेज सब देखाए लागल। ताबेतमे महादेव बुझि गेला। महादेव एला। महादेवके अबैत देखलखिन तऽ ओ अपन माथपर सिंहके झाँपऽ लेल जाँत उठा कऽ धऽ लेलखिन चकरी आ कोठी पाछाँमे नुका रहलखिन। तहन फेर महादेव एलखिन। महादेव एलखिन तऽ फेर महादेव तकै छथिन तऽ गौरी कतहु नहि। फेर हल्ला केलखिन, हे गौरी, हे गौरी, सामने आउ, कतऽ छी? अहाँ किया नुका रहलहुँ? ओ तऽ डरे फेर एबे नहि करथिन। सोचलखिन महादेव कि आब हम की कहबनि? फेर महादेव जखन बजेलखिन, कतेक कहलखिन, तहन फेर गौरी एलखिन तऽ कहलखिन से ई की भऽ गेल अहाँके? तऽ फेर गौरी कहलखिन से एना एना हम ई मन्त्र पढ़ऽ लगलहुँ से अहाँके साबर मन्त्रके पोथी छलए से वएह पढ़ऽ लगलहुँ से हमरा तऽ एना एना ई सिंह भऽ गेल आ पढ़िते पढ़िते हमरा तऽ अपने बेटाके आ कार्तिक गणपतिके कोढ़ करेज सब देखाए लागल, हमरा तऽ कोढ़ करेज सूझऽ लागल। ताहिपर महादेव कहलखिन से आब बुझलियै, इएह छै डाइन, इएह छै डाइनपन जे जे डाइन सीखत से तकरा इएह चिन्ह छै, ओकरा सिंह भऽ जेतै आ ओकरा अपने बेटाके अपने साए बेटाके कोढ़ करेज सूझऽ लगतै। से इएह छै डाइनपन। से कलयुगमे से जे डाइन रहतै से तकर इएह चिन्ह रहतै तहन ने डाइन पकड़ा जेतै। ताहिपर फेर गौरी कहलखिन, नहि महादेव, नहि नहि नहि, एना नहि करियौ, ई बड़ ई बड़ जुलुम भऽ जेतै। एना जे कऽ देबै तऽ डाइनके तऽ लोक बुझि जेतै जे ई डाइन छै। ओ तऽ सिंह रहतै तऽ ओकरा पकड़ा जेतै तऽ ओकरा तऽ लोक जीबहे नहि देतै, मारिए देतै। से एना नहि कऽ दियौ, से एहन करियौ जे डाइनोके आ सधुआइनोके केओ चिन्हबे नहि करै, केओ नहि बुझै जे के छै डाइन आ के छै सधुआइन। जाबत लोक डाइनके डाइन कहै ताहिसँ पहिले लोक सधुआइनेके डाइन बना दै। तऽ अखन सएह होइ छै, डाइन सबके डाइन डाइनके लोक नहि पकड़ै छै, सधुआइनेके लोक पहिले डाइन बना दैए। ई सिंहके जे चिन्ह छै से डाइनके से नहि होइ, एहन कऽ दियौ। आ बरु ई कऽ दियौ जे जे डाइन सीखत से तकरा पहिने अपने कोढ़ बेटाके कोढ़ करेज देखाय, अपने साए बेटाके पहिले अपन ओ अथी करए मारए तहन अपन साय बेटाके दऽ कऽ तहन ओ आनके बाल बच्चाके आनके साय बेटाके ओ मारए से पहिले अपनके खायत तहन दोसरके से ई बरू कऽ दियौ से पहिले ओकरा जे डाइन सीखत तकरा पहिले अपने साय बेटाके खाय पड़तै। तऽ महादेव कहलखिन आइ जे सिंह हइ तकरा हम की करू? तऽ पार्व ताहिपर गौरी कहलखिन जे ई जे सिंह छै से एकरा अहाँ जतेक जानवर छै तकरा सभके दऽ दियौ बजा कऽ। फेर जानवरसभ अपन आयल तऽ सभसँ पहिने हरिण आयल तऽ हरिणके से सिंह सभसँ बड़का होइए, हरिणके सभसँ बड़का सिंह भेटल। ओ सिंह काटि काटि कऽ अपन सभ जानवर सभके दऽ देलखिन महादेव। होइत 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 सभसँ अन्तमे हाथी आ घोड़ा गेल तऽ ताहि दुआरे हाथीके सीँघ बुझाइते नहि अइ घोड़ोके कनिए सीँघ रहै छै जे बुझाइ नहि छै हाथीके आ घोड़ाके सभसँ अन्तमे गेल तऽ सीँघ नहि भेटल। तऽ ई गौरीके जे डाइन बनल से डाइनके कथा छल। आब आइ गौरी डाइन बनलखिन सेहो कथा भऽ गेल। आब गौरीके लटारके एकटा दूटा कथा मात्र रहि गेलै जे अहाँ सबके हम काल्हि परसू सुना देब। आशा करै छी अहाँ सबके हमर कथा नीक लागल हैत। आइ तीसम दिनके कथा समाप्त भेल। काल्हि हम पुनः एहिसँ आगूके कथा लऽ कऽ हाजिर हैब। आइ हम विदा लऽ रहल छी। धन्यवाद।